मे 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 मेला लागल ठ ठ ठ ठेला लागल मे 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 मेला लागल ठ ठ ठ ठेला लागल च च च चरे हे बै चरे हे बै बैगन के भरावा आबि गेलै चुना लाल साथ में बाबू ढोराबा आबि गेलै चुना लाल साथ में बाबू ढोराबा आबि गेलै चुना लाल साथ में बाबू ढोराबा। देखियौ बौआ कते खुश हैया बाबू। रे हाँ। बाबू के लोक जैसे नाम लै छै, तू किया एकार मारै छी? बुझै अरे नहि गाना आबै में गेलकै हन ओहि बात ला कथी ला अहाँ ए, टेंशन लै छी आँय? हम तऽ गाना गलिए गई में आई पता हो मैं की? बाबू के जे अहिला भ गेल छलै हाँ। तऽ दादी कबुला केने छलै, याद हो कि ना? आँय, अहिला माता से कहने छलै से ई हमर बेटा के अहिला हटि जायत तऽ हम बैगन के भार चढ़ायब। हाँ, से चल ना जल्दी सन से तऽ बैगन कहलखिन। खरीद लै छियै आ तकर बाद लऽ चलब की? चला बाबू चला, दादी कहने छलै प्रसाद से लिअ, बैगन के फोटो बौआ लिअ, भार के हरा लिअ, भैया, फूल छै लिअ। भात लऽ एलियै ने? हाँ। वएह चढ़ाबै कथी लेबै? खातिर नहि एलियै हँ। बैगन के भार लै के है हमरा सबके, दियौ ने 5-6 किलो बैगन। 5-6 किलो? हाँ, हाँ, हाँ। दा दा। हमरा घर वाला के अइला भऽ गेल रहे तऽ हमर साउस कबूलने रहे जे अइला मैया अगर हमरा बेटा के जे अइला ठीक भऽ जेतै ने तऽ हम बैगन के भार चढ़ाम, तऽ ओहि दुआरे 5 किलो दियौ बैगन। 5 किलो नहि चढ़ै छै बैगन, ई भेलै भार की दीदी? हाँ। आर इएह भार चढ़ै छै 2 बैगन के एनाहिते गाँथि के, आ ई भेलै भार। जा। हाँ। ओ भैया हो बाबू। आँय? दुइये गो दै है। हाँ हाँ दुइये गो होइ ए छै। लगभग 10 किलो दियौ ने। पाँच नहि, गो नहि, भार 10 चढ़ै छै, 5 गो। 5 गो चढ़ै जी, छै। जी। ओ, भार एक मतलब साथ। किलो हिसाब से ना। नहि, किलो हिसाब से नहि चढ़ै छै। आय तऽ प्रसादी आर ने चढ़ैत होतै। हाँ, तऽ लिअ अच्छा, ने ठीक है। प्रसादी। हैया है। एते गोरे हाथ दियौ। लिअ ने प्रसादी। प्रसाद ले लिअ। माँ, प्रसादी लऽ लऽ। हाँ, लिअ। कहलहुँ लऽ लिअ फूल पत्ती। कहलहुँ एतऽ के कोनो एतुका बात सब कोनो बता दिया ना, केना केना की हेतै? हाँ, तऽ पूजा पाठ में की हाँ। सब होइ छै से सब। भगवान के इहे प्रसाद सब चढ़ै छै, फूल सब चढ़ै छै, अगरबत्ती चढ़ै छै। सुनू ने यौ भैया, आगे जेबै ने तऽ अहल्या माता मंदिर छै, बुझलियै? ओतऽ भार चढ़ा के पूजा कऽ के आ वहाँ से ओकरे बगल में सामने देखबै तऽ कोहबर स्थान छै एते। हाँ। हाँ, तऽ जानकी मैया के। हाँ, हाँ। ओतौ दर्शन कऽ लेब। देखा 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 कहो। हाँ। चलू ने तऽ आ यौ। ई जे देखै छियै बड़का मंदिर, हाँ। इहो जानकी मैया के मंदिर छै। ओ एतौ दर्शन जानकी कऽ मैया के लेब। मंदिर छै। ओ से कहो ई तऽ कहो पुरान बाबू। मंदिर लगै है। ओहो, अरे आइ से नहि छै, बहुत समय से पहिले के छै। बहुत समय से बुझलियै? छै तै बाबू। हैया, ठीक छै। पेड़ पौधा जनमल छै मंदिर अब पर। की करबै अब? पुराना मंदिर भेलै गई पुराना मंदिर में, तऽ पुराना जरूर मंदिर पर होइ छै। चल, चल, चल। चल चल, चल चल। चला चल। देख लेलह सुनलह कथुका गप? अरे सुनै छलियै हिनकर खुद खिस्सा के बारे में, लोक सब जे हैया, कहै सुनू छलै। ने। हाँ। कहलहुँ किछु पैसा दियौ ने, कीन लिअ कनि अलता कीनते रहे एगो बिंदी। तऽ देखियौ। देखियौ आ कनि देखै छियै अहाँ। कहलहुँ नहि बाबूजी जब पहले पूजा पाठ गए, जरूरी है कि पहले गए। अलता जरूरी है? की ने तऽ पहिले पूजा पाठ करबे कि पहिले अलता? हेबे करतै। आय, अथी ढीलो हमरा खरीदे। बहुते भऽ गेल हन, एगो लेबै दऽ दिअ ने ढील पैसा। वाला कंघी खरीदबै से दिअ ने हो बाबू। हम अखनो टेम्पू धक्का चलि जाब घुमि कऽ। हे। भूखे बेटा। देख एना नहि कथी लए बाजू। तमसाइ छथिन हो? ढील वाला कंघी खोजै है अखन। है ठीक है तऽ कहू गई मैं पूजा ओना पाठ किया केलहुँ कहै छी? नहि, भगवान के दर्शन केलहुँ नहि, एकरा ढीलहा कंघी बाबू हम खरीद दियै। हाँ? बाबू पूजा भऽ जेतै तऽ पाइ दऽ कहलिया दिअ। पहिले चला अहिला माता से हाँ। दर्शन कऽ के आ तकर बाद जानकी मंदिर आब की? हाँ। हाँ चल। लोक सब कहै छलै अहिल्या माता के खिस्सा, बुझली बौआ? की कहक ना हो। हाँ, ई अहिल्या माता जे छलखुन, हाँ, जे गौतम ऋषि के पत्नी छलखुन, हाँ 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 लेकिन कोनो कारण से जे है ना गौतम ऋषि हुनका श्राप दऽ देलकै। श्राप दऽ देलकै। हाँ हाँ। अच्छा। श्राप जे दऽ देलकै तऽ अहिल्या माता जे है पत्थर के सील बनि गेलखिन। अच्छा अच्छा। हाँ हाँ। तऽ भगवान रामचंद्र जी आबि कऽ अपन चरण से पत्थर में स्पर्श केलखिन, हाँ हाँ तब जाकऽ असली रूप में अहिल्या माता एलखुन, बुझलही? ताहि दुआरे जे है यहाँ पर मंदिर स्थापित है मिथिलांचल में, दरभंगा डिस्ट्रिक्ट के पूरा नामी गामी है ने हो बाबू? कमतौल रेलवे स्टेशन के बगल में पड़े है। यौ सुनै छियै जे बहुत दूर दूर के एतऽ आदमी आबै छै। ए, हैया देखियौ धार्मिक स्थल देखियौ। इएह है। हाँ, देखियौ गौतम गौतम ऋषि ऋषि मुनि के। हाँ यौ, मूर्ति देखियौ। जे बनल। जय हो। जय हो। गौतम जय हो। ऋषि महाराज की जय हो। जय महाराज जी, जय हो, जय हो। चल चल चल। आगा जी। चल। ई देखी, ई भगवान रामचंद्र जी के। राम भगवान, लक्ष्मण जी। और सीता जय हो मैया। रामचंद्र जी, जय हो। जय हो। जय हो। जय। अहाँ सबके कृपा से ठीक भऽ गेल। बाबू, हम- बैगन के भार लऽ कऽ एलहुँ। सुनत सुनत सुनत। चढ़ाबे ला। ई के भेलखिन? इएह ने भेलखुन अहिल्या माता। हो। जय हो माता। अहिला, जय हो, जय हो माता, जय हो। आइ अहाँके दरबार में हम सब एलहुँ हन। हमरा जे है परिवार पर अपने नजर फेरने रहबै ताकि हमर परिवार हमेशा हरा भरा रहे। आ जनैते अखन है कन सम्मिलित छी सब गोरा एक हाँ। छी। अहिना सब दिन तनैते हम रही। अहाँ बनेने रहबै हमरा परिवार पर दया दृष्टि। अंदर चल, अंदर चल मंदिर में। चला, आबा आबा बाबू, आबा। जय हो। एतऽ गोर लागि लिअ। जय हो माता, जय हो माता। जय हो। आबा। अहिल्या माता ये हम आई देखे, आबा, आई देखे। सहाय। अहिल्या माता ये हमरो पर होइयौ सहाय, हमरो पर होइयौ सहाय माता, अहिल्या माता ये हमरो पर होइयौ सहाय। जय हो अहिल्या माता, जय हो मैया। अपने के कृपा से हमरा जे अहिला भेल रहा से खत्म भऽ गेल, ताहि दुआरे खुश भऽ कऽ अपने के बैगन के भार चढ़ाबऽ लए एलहुँ हन। मैया, हिनका स्वीकार करू। स्वीकार बैगन के करू। भार के स्वीकार करू माता। स्वीकार करू। जय हो अहिल्या माता। जय हो माता। जय हो। माँ, बैठ जाथुन, बैठ जाथुन। पंडित जी। जी। कनि नीक जकाँ हमरा आशीर्वाद देथिन ताकि हमर परिवार हर हर फूलहल रहे, दनदनाइत रहे, बुझली? अहिल्या माता के कृपा बहुत रहै छै, बनल रहै छै। हाँ। माता के से कहिया तऽ हिनकर बारे में बहुत वर्णन हम सुनलियनि हुनका। जानै छियै पंडित जी? पंडित जी से पूछियो, बुझल ना? की की पुछिए? पूरा बात बतेथिन इनका बारे में। हाँ पंडित जी, अहिल्या माता के गाथा के बारे में कुछ जानकारी दियौ। हाँ हाँ। कियाकि पंडित जी। सुनलियै लेकिन जे है से पूरा बात बुझलियै नहि। जेकि हमरा घर वाला के बहुते गो अहिला भऽ गेल रहे, एते गो एना के लटकल छलै। आ हमर साउस जे कबूल देलखिन जे बैगन के भार चढ़ेबै हे मैया तऽ हमरा बेटा के ठीक कऽ देबै, तऽ देखै छियै आब एको रत्ती नहि छै, पूरा नीक चिकन चाकन भऽ गेलै। लेकिन की छनि हिनकामे से हमरा बता दियौ। हिनकर लीला के बारे में हाँ। बताओ। हमसब जानकारी। हाँ हाँ हाँ। अहिल्या माता जे छथिन, हाँ। अहिल्या जे शरीर में भऽ जाइ छै, हाँ। तऽ अहिल्या जे भऽ जाइ छै तऽ हुनका मानि जे देबनि ने जे हे अहिल्या माता, हमर ई अहिल्या जे ठीक भऽ जायत, हाँ। तऽ हम बैगन के भार चढ़ायब अहाँके, हाँ। तऽ ओ ठीक भऽ जाइ छै। शरीर के मस्सा, अहिल्या रोग, ई सब ठीक होइ छै। मैया के मानि देबै, ठीक भेला के बाद माता के आबि कऽ भार चढ़ायल जाइ छै। हाँ हाँ, कबला केने छलखुन हमर माय, बुझलियै? हाँ। ताहि दुआरे हिनका चढ़ेलहुँ हँ। हँ। बैगन बूढ़ के लोक भार। सब ई जनै छथिन। जी, बूढ़ जी। लोक। कहलहुँ पंडित जी जे हिनकर गाथा के बारे में सुना दियन, हमसब तऽ किछु नहि जानै छियै। इएह छथिन अहिल्या माता। इएह अहिल्या माँ छथिन आ ओ गौतम ऋषि छथिन, ओ गौतम बाबा छथिन आ ई अहिल्या माता छथिन। आ ओ सब गणेश जी छथिन, बजरंग बली छथिन, गौतम ऋषि छथिन, विश्वामित्र जी छथिन, राम जी छथिन, लक्ष्मण जी छथिन, आगा में अहिल्या जी छथिन, अंजनी माता बजरंग बली के कोरा में लेने छथिन और सतानंद जी छथिन। जय हो। इनके सब उद्धार देवता केने के छनि कथे राम। प्रणाम कऽ रहल छी। अयो पंडित जी, सुनने छियै इहो कि अपने अथी बनि गेलखिन आ तकर बाद पत्थर। रामजी भगवान एलखिन, तकर बाद उएह उद्धार कर से केना भेलै? गौतम ऋषि के श्राप से ई पत्थर बनल छलखिन। हिनका साथ इंद्र भगवान छल केलखिन। इंद्र भगवान जे छथिन ने, से ओ चंद्रमा के कहलखिन जे आधे राति में, मध्यम निशा रात्रि जे राति होइ छै, आधा राति में ही ई सुतलखिन। कनिक देर के बाद भोर भऽ गेलै। चंद्रमा भोर जे कऽ देलखिन तऽ ई कहलखिन कि अहिल्या, हम जाइ छी स्नान के लेल। ओ यानी कि प्रत्येक गौतम ऋषि कहलखिन? जी। हाँ। ओ प्रत्येक दिन स्नान करऽ जाइ छलखिन। एतऽसँ गौतम कुंड छै, गाँव पाताल गंगा ओतऽ छै, ओ कुंड पर स्नान करऽ जाइ ओ छलखिन। कते दूर मे छै? एतऽसँ 3 किलोमीटर छै, 3 किलोमीटर 1 कोस। ओ सब दिन जाइ छलखिन ओतऽ स्नान करऽ। ओतऽ स्नान करऽ गेलखिन तऽ ओतऽ आकाशवाणी भेलै। आकाशवाणी सुनलखिन तऽ ओ एतऽ एलखिन तऽ अपना सेम रूपमे देखलखिन इन्द्र भगवानके। तऽ इन्द्र भगवानके श्राप देलखिन अहिल्या जी के और चंद्रमा के श्राप देलखिन। अहिल्या जी पत्थर भऽ गेलखिन। चंद्रमा में दाग, बीच में देखबै चंद्रमा में दाग छै। हाँ हाँ, धप्पा धप्पा काला काला छै। हाँ, और इंद्र भगवान के भी श्राप देलखिन, लेकिन सब गोटा के कहि देलखिन कि तोहर मुक्ति हेतऽ, तोहर उद्धार हेतऽ। अहिल्या जी के उद्धार प्रभु श्री रामचंद्र जी केलखिन हँ। अच्छा, वो केलखिन? जी। जय हो रामचंद्र। सियावर रामचंद्र की जय। अहिल्या माता की। गौतम बाबा की। जय। बहुत बहुत धन्यवाद पंडित जी, जे सबटा गाथा हमरा सबके सुनेलहुँ, नहि तऽ हमसब एतेक नहि जानै छलहुँ। चल। आशीर्वाद लऽ लिअ ने। आशीर्वाद दियौ पंडित जी। दियौ पंडित जी आशीर्वाद। आबा बाबू। चलियौ अहाँ। आबा, कहबै देखला कनि आबा। इएह कोहबर घर छै, आउ देखू। हैया एलहुँ। आबा बाबू, आबै छियै। हाँ यौ, एलहुँ हम। आउ देखियौ। इएह कोहबर घर छै, सिया पिया निवास कोहबर भवन। अच्छा, जय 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 श्री राम, जय श्री जय। जय। प्रभु श्री रामचंद्र जी के ई कोहबर घर छनि। इएह जे छै ने प्रभु श्री रामचंद्र जी के कोहबर घर, मिथिला में जहन ओ एलखिन ने आ जहन हुनकर विवाह भेलनि, तऽ विवाह के बाद मिथिला में कोहबर घर होइ छै। वएह कोहबर घर एतऽ छै। अच्छा, राम भगवान के कोहबर घर। जी। बहुत बहुत धन्यवाद बाबू। पंडित जी। हाँ बउआ। देखला हाँ। ए। देखला। एतऽ याद के मन तते प्रसन्न भऽ गेल। बाप रे बाप। मने नहि मन होइए जे करैया कि एहिठाम से बार जाउ। बार अबैत रही। हाँ। हमरा बाबू मोने नहि करे है घर जाय के, हमरा तऽ मन करे है अते रहिती। तें ने कहलियै जे चल अहिल्या माता के दर्शन कऽ ले। देख, धन्य भऽ गेली एतऽ आबि के ने बाबू। आरो आगे चलथुन ना। चल। और की छै यहाँ पर? सप्त ऋषि जी छथिन। हाँ। कहाँ? कनी उहो देखा दिअ पंडित जी हमरा सबके। चलू पंडित जी। आइयो। ओहो हमरा सबके कनि देखा दिअ। चल। चल। चलू, ओरिया के या चलू। अथिन बाबूजी। यह सिया पिया निवास छै। अच्छा, इएह। दर्शन करू। आउ ने यौ। पंडित जी, हिनको बारे में कुछ विवरण जाने के छलै, कनि बता दैतियै तऽ और बढ़िया रहितै। हाँ पंडित जी, किन हिनको बारे में दूर से बता एलहुँ दिअ। हमसब, पूरा जानकारी दियौ। हाँ, हिनकर गाथा की सिया छै? पिया निवास छै। एतऽ ऊपर में कोहबर घर छै, एकर परिक्रमा कऽ लिअ। हाँ, चल। हनुमान जी के दर्शन करू। जय हो बजरंग बली। जय हो बजरंग, जय हो। जय हो। पंडित जी, किन हिनका बारे में किछु गाथा सुना देती रहे। अहाँके ई बजरंग बली जे छै ने, बहुत कम जगह अहाँके दक्षिण आओर उत्तर मुँहे बजरंग बली रहै छथिन। बहुत कम जगह ई बहुत सिद्ध पीठ छै, बजरंग बली के नानी गाँव छै। ताहि दुआरे अहाँके एतऽ पर लोग आबि कऽ हनुमान चालीसा के पाठ, सुंदर कांड के पाठ एतऽ करै छै। जी। चलू, आगे चलू। मिथिला मैथिली के धरोहर स्थल छै अहिल्या स्थान। जय हो। सप्तऋषि जी छथिन, कौशिक जी, अत्रि जी, वशिष्ठ जी, विश्वामित्र जी, गौतम जी, जमग्नि जी, एहिके बाद भरद्वाज जी। सब ऋषि मुनि के एतऽ पर सप्तऋषि आश्रम बनायल गेल छै। धन्यवाद पंडित जी, जे सब चीज हमरा सबके देखा देलहुँ, नहि तऽ एते चीज हमसब नहि जानै छलहुँ आ नहि देख पैतहुँ रहे। देखहक बाबू, मन पवित्र भऽ गेल। सौंसे तऽ घुमि लेला, और कोनो जगह है पंडित जी? अरे, एहि तीर्थ स्थान से बढ़ि कऽ कोनो तीर्थ स्थान नहि। अपना मिथिलांचल में बुझी कि एतेक गंगा सबटा नहा देखियौ। लेला। देख लेली सब्सक्राइबर बाबू, मिथिला मैथिली के धरोहर स्थल अहिल्या स्थान। अरे, हम तऽ आबि कऽ जे हिनका दर्शन कऽ लेली आ मन प्रसन्न भऽ गेल, लेकिन अपने सब एक बेर आबि कऽ अहिल्या माता के दर्शन कऽ लिअ, जीवन अपने के धन्य भऽ जायत। हाँ।